लिहो मंगल दिन छै एगो गाड़ी आ हमरा खातिर कीन लिहो दूगो नया साड़ी। एकदम ठीक छै, ले लेबै। सही में? हाँ। लेने आई हो। हाँ, लेकिन लेकिन हम जे जाइ छी देखो बात हमर गौर से सुन ले। देखो जुग जमाना ठीक नहीं छै, ठीक हम नहीं रहबै त घर में मर्दाना के भी आ औरत के भी दोनों रोल तोरे अदा करे पड़ता। कनी संभर के रहिया आ केना रहबो से सुनाय दै छियै हम। कहा ना। अरे की जाइ छिया पंजाब खटैले, जरा हाफ नोट कम कर दीजिएगा तो, हाफ नोट कम कर दीजिए। ए खेसारी लाल हाफ नोट कम कर दीजिए। रही हो हे सुना। अरे की जाइ छिया पंजाब खटैले ठीक से तू रही हो, और की तोरा के तनो कोई बोलैता के करो अंगना नहीं जाइ हो। वैसे बढ़िया सुना ना कि हो आए लगे दिल्ली पंजाब में कहीं तो नहीं जइयो। कमैतौ के तोर बाप, कहीं जाए के जरूरी नहीं छे। हियां तसला उठै है विकास भैया के फ्यूल सेंटर में काम करी है, बुझला हो। रोज गाड़ी में तेल डाली हो, 2-4-500 रुपया देते हुए हम जोगाड़ कर लेबे घर के। बाल बच्चा के पढ़ाई लिखाई एते एते खर्चा पानी के सब चीज भए जेतै, लेकिन तू हमरा सामने में रहबहो ना। ओ ई बेसी जरूरी छै ना। वाह कि आए लगे दिल्ली पंजाब में कहे तो नहीं जइबो। ए हो कि हम निम के रोटी खइबै हमरा जरे दुख हो, हम निम के रोटी खइबै हमरा जरे दुख हो। और जाइ छिया पंजाब खटैले ठीक से रही हो, जाइ छिया पंजाब खटैले ठीक से रही हो, तोरा के तनो कोई बोलैता के करो अंगना नहीं जाइ हो। आए लगे दिल्ली पंजाब में कहीं तो नहीं जइहो। दिल्ली पंजाब नहीं जा, तोरा देख के हमरा बहुत डर लागे छै। छौड़ी सब वहाँ बंगलिनिया बहुत रहे छै, कहीं फंसाय लेता तो हमारे गेलै। आग लगे दिल्ली पंजाब में कहीं तो नहीं जइहो। ए हो बोला हम के रोटी खइबै हमरा जरे। सोचलिए परदेश जेबै, पैसा कौड़ी कमेबै, कुछ लानबै घर में, कुछ कामो काज करबै, तू तो हमरा कुछ करे नहीं दै छै। हमरा उतना पैसा नहीं चाहिए। अच्छा हमरा 2-4-500 में गुजर भए जेतै। सुना नहीं सुनबो बोला केना होतै कि सोचलिए परदेश में जाके कमेबै रुपैया हे। यहाँ की नहीं कमाई छै हो ना, यहाँ 500 हजार होते, वहाँ 2000 2500 होते। कहा तो विकास भैया से बात करिए अभी। कहि ला जो मान जेथिन रह जइयो यहाँ पेट्रोल पंप पर मान जेथिन त नीक बात छलै, कथि ला हम बाहर जायब। अच्छा चल भोरे बात करल जेते। हां कबे गौरव ठाकुर के तेल डाले के लिए रख लिया। हां ठीक ठीक कोनो बात नहीं। हां हां पैसों के बात कर लेबे, कते पैसा देते। हां कि सोचलिए परदेश में जाके कमाई रुपया ओहो अरे कट्ठा डंडा जमीन लेबै एगो धेनु गैया हे। हमें धेनु गैया ले की करबै, घास काटे तोहर बाप जैता। तू एकटा देहाती महिला छी, ऊपर से सब कुछ जाने बुझे छी, त तोरा घास काटे में लाजो लागत। आई धर्म नहिरा में कभी घास पात नहीं काट लिए, काट लिया बड़ी भर हमरा अबे नहीं करे छै, केना जेबै घास काटे, काट लिया। सुना कि सोचलिए, अरे सोचलिए आई ना जमीन लेबै एगो धेनु गैया हे। और की देखो गाय गाय भैंस पोसै के की फायदा छै से सुनबै छियै। बालो बच्चा नीक से रहता दूध तू खइयो, गाय भैंस पोसबो गुट्टी पानी करबो त फायदा तोरे न छ कि बालो बच्चा नीक से रहता दूध तू खइयो। दूध दुकान में नहीं मिले छै, अपना घर में पानी नहीं मिलल रहता है, ओरिजिनल चीज रहता है। सुना तोरा केतनो कोई बोले तोरा केतनो कोई बोले करो नहीं हो। मुझे दिल की बीमारी है। बोला ना सुना पिया परदेश में आजकल कोई नहीं होय छै अपना हो। एक मिनट भैया के हो सुना पिया परदेश में आजकल हो कोई नहीं होय छै अपना हो। अच्छा आजाद पैसा कमबै के तू देख नहीं सपना हो। घूर फिरे के बात कहै छी तोहर ध्यान हम राखल करबो कि सुना पिया परदेश में आजकल कोई नहीं होय छै अपना हो। ज्यादा रुपया कमबै के तू देखा बेसी सपना हो। डेली छिटाओ भलाई छै ता ए हो कि डेली तेल भरै के छै ता अरे ही कमाई हो। नहीं नहीं कोई काम में ज्यादा परेशानियों नहीं छे, एकदम टाइल बेल्ट सब लगाए के जींस पहन के। तो आप टिकट उकट बन गेलै, आब अबरी भर जाए ना अगला बेर से तेले भरबै कि डेली छिटाओ भनाई छै ता ए हो ही कमाई हो। ए हो बोला ना कि हम निम के रोट खइबै हमारा जरे तू खइबो, निम के रोट खइबै हमारा जरे तू खइबो। अरे जाय छी पंजाब फटैले ठीक से तू नहीं हो। नहीं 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 जाय के छै, जाय छी पंजाब फटैले ठीक से तू नहीं हो। तोरा केतना कोई बोले ना आग लगाए पंजाब में कहीं तू नहीं जइबो। जइबै आग लगे दिल्ली पंजाब में कहीं तो नहीं जाई हो। तोरा केतनो कोई बोलेंगा केतनो रिंगना नहीं जाई हो। तोरा केतनो कोई बोलेंगा केतनो रिंगना नहीं जाई हो। तोरा केतनो कोई बोलेंगा केतनो रिंगना नहीं जाई हो।